मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाओ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। देखै छी मतलब अखन तक ल नहीं आयल। ओकरा पता है जे हमरा राति के डर लगैत रहे अकेले एते बड़का घर में, तैयो नहीं होतो अपने में टिक रहे। आ मोबाइलो छोड़ दे तो गाड़िया देख जे कते चोरी है, गाछी वृक्ष में सन सन बजे कथी न कथी। कना के मन भटकाओ तो चुपचाप अगर चलि एलै तब पागल छे। हम पागल नहीं छे, पागल तू छे। एते लेट कत क देलिया? एते लेट कतौ न कैलिया। तोहर जैसे डर के दवाई जैसे लावे में हमरा लेट हो गेल। डर के दवाई? हां। चुप, डराते डराते हम पेरा पानी ताके छिया। सुन ना, देखे तू कैला डराई छे, तोरा डराई के कोनो जरूरी न हुआ। आई घर बाहर त बाहर घर में दारू लके चलि लिए। एकरा दारू नहीं कही, ई डर भगावे के दवाई छे, दवाई। तो ई कोनो पातर छितर आदमी के ई दवाई पिया देते तो परमानी कर चल जते, हरा देते। दवाई नहीं दारू। हाँ, सीधे चार पटका मार दे, चार पटका गिन के तब तो हमू पी के यार के 10 पटका मारल। हमरे पकड़ आजमावे छे, डर पर आजमाइया पीना केहन लागल? अरे बड़ी मस्त, पूरे मस्त। देखे छी ना हम कते मस्ती में रह पीना। ओना हमर पूरे डोज छली तोरे लागी बचा के ले लीबो। एके सांस में मार दे कट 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 फुस मरो। हां इहो पौधे है। पौधी नहीं, गैस बन गेली मरना। ए नाक में के मार सूंघे नहीं पड़े दारू के। आय के मैया मैया मार देंगे मार। गलत बात। दैया दैया ना सीधे कहे गे मैया गे मैया आ तब मार कटा। दैया केला मैया पकड़ बढ़िया से। गे दैया गे दैया बकरी के मुंह लगा के नहीं गे। एकर इंसल्ट तू केला करे छी? एकरा में पावर मालूम केते हो? दही दूध काजू किशमिश सब के फेल करे वाला है। आ इंसल्ट नहीं करना, बकरी के मुंह कह के खिसिया जाती हो ना पिए तो एकदम। अरे तू पी के देखी ना, तू जम के नहीं पकड़ के लाए अपना गेट पर पहरदारी करबे सार के, तोरा में जते पावर भ जतो। हां हां तब हम पीबे, हमरा बड़ डर लगै। तोरे लागी ले पीना। अरे पीना एके सांस में पीना। एके सांस में तो हम पानियो नहीं पीजिए। कनिका तोरा प्रॉब्लम होतु लेकिन एकदम फिट। हां एकदम फिट। हां जे कैला सुगर के मुंह जका करे छे, जना मिला जे भोरे भोरे सुगर जे गू खा छे। अरे पागल, ई रास्ता साफ करे छी बुझली। आ जो रास्ता जे साफ भ जाय छै त देखै छी खटोरो गाड़ी कते स्पीड में लगे चली। पी पी आई गैसन का ई भरगर चीज जे पीबी त शुरू में कनिका दिक्कत होबे करतै। ई रास्ता साफ करे जाय छै, रास्ता साफ कर जाए। ई जे पूरा पी लेबी त मांस सीधे गलट जेबे, हड्डी सहित। पावर है ना, एते पावर है तब अहाँ सब पिए छी। हां पी ना के तेरे के इंसल्ट नहीं करने, खिसियो तो वो उठा उठा पटक तू तोरे। हां पी। देखियो पी पी जरे है एना कर। हमरा जड़ी कर दे, हम तो एकरे जड़ जाय छी। तोरा शुरू दिन वही पर तोरा लग पी खोल मुंह। हां पी बाबू पी। आई सार डर पता चलते तोरा सब दिन डर अबै छौ। हाँ आपका दम लगो और दम लगो कनी लगो कनी दम ना। हाँ कनी और दम लगो। हाँ कनी लगो कनी आप बाबू जोर लगा कर हैया मन मन बस लास्ट पैक। लास्ट पैक मतलब लास्ट घोट। लास्ट घोट। हाँ बस चाबस मेरे सिर। हाँ आपका मन क्यों करे हो इधर। हाँ सबसे गेले सबसे गेले ना। आपका मन क्यों करे हो। हाँ हैं एकदम तू के जी हमर घर बुलाया तो तू के मेरे चले ली मने हम सकल के दरे बा तो घर ए भैया ए मौगी के लाग गेले नहीं हमरा तो एगो घर वाला हम दो घर वाला जोरम ना लोग। हां आए वाह ए मगे क्या करी बोले तू घर वाला आए कहां को तू हमरा घर से ना अगे हम छी तोर घर वाला अरे हां जी हमर घर वाला तो हमरा हमरा का मारे बाप निकल वाह मर के निकल जो। अरे हम छी तोर घर वाला गे हम छी तोर घर वाला ये दोसर के है हमरा बाहर के कोई ना है आ तोरा बाहर के कोई ना है। उल्लू बनाबी छी हमरा तू। अब निकल हमर घर वाला का जगह भाई हमर घर वाला बड़ी स्मार्ट है स्मार्ट। तू निकल सबसे बढ़िया हम ही घर से चले तू दुनू रह तुरंत जैसे भूत बैताल कती ते हमरे पर जैसे आजमावे। हां है हमरा जाएगा न तो दूध चल रहा जाएगा। हम हम छी तोर घर वाला तू। हां हम छियौ। अरे दोसर कोई हावे नहीं करे हम दुगो मर्दाबा के साथ हम न ओ इसलिए फाइनल बा। आय चल गया एकरा बहुत लागे ले मौगी के बहुत लागे हमरा अखन देखाव सो। हां तो क्या ले गजब बात करे हो पाओ तू का का कदम हां भाग गया। अरे वाह इसे अभी दारू पी गया मौगी हमरा रुपए से एकरा लाग गेले बा। आय अब तू हमरा घर से जबी के की ऐसे क्या है क्या है हमरा घर से जबी आय के के तोरा आय बाबा के हम हां हम जो का का घर वाला हां तो घर वाला हमरा के का मारी जे गेला गेला जे तू हमरा घर वाला छी हम चिंता मत करो हम एकरा अपना जिंदगी से अपन रूम तुम सब से मल गया तो बस लो अच्छा तो तकले बाबा अरे बाबा खाओ आले सा बाबा आ साहब पूरे ध्यान से रुक उठ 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 बैठ। हमरा माथा चकराय माथा चकराय छौ। हाँ हम ही छी। अरे माथा चकराय माथा चकराय छौ तोरा बुझाय दुनिया गोल गोल घूमे गोल गोल त तू हमरा भरि घर घुमैले हा। हाँ भरि घर तू गोल गोल घुमैले हा। रात में तोरा सोम रस पिया देलियो आ सोम रस तू की पी ले आ की तू डर के भगेबे सब डर तो हमरे में तू घुसा देले। सोम रस? हाँ आ सोम रस हमरा पिया देलिए पूरे पिट्ठी जाय से फोड़ देने छे हमरा चक्कर आवे। हाँ हमरा से लाठी मार के तोरा पुहन चक्कर तू की कत चोट लागल पूरे अंग अंग कनके जोर से मार ले के कनके जोर से मार लिया कि छोड़ न जे चोट खा छी तेकरे पता चले छी कि कनके जोर से कि बेसी जोर से। हम सुतो सुत सुते रह तू सुते रह बाबू हम एकरा नहीं सुतबे आई काल से बल्कि सुतबे आई सुतबे कहीं रात में फेरू जे अगर नासा तेज कल की तो हमरा मारे देत हम जाइ छी वही घर में सुते। नमस्कार दर्शकबिन ई वीडियो एकटा मनोरंजन के लागि मात्रे हम सब बनेलिया और अपने सब ले लिया मुदा ई वीडियो में जे देख लिया अपने सब दूर रहबै से आ अपनहु सब दूर रहब साथियो संगत के दूर रहब कियाकि दारू नीक चीज नहीं छै शरीर के लागि बहुत हानिकारक चीज छै ताहि दुआरे प्लीज अपने सब ऐसे दूर रहब। धन्यवाद।